आ तू हमरा बीच रास्ता में जाके छोड़ी। तू तो एहन लोभी छी, एहन कंजर छी ना, मक्खी चूस। तू पैसा देखनी न, दौलत देखनी ना। कोनो भी लड़की चल, चल। रहती है ना। भेलो, चुप जो न जो। कोनो छोड़ भी हमरा। लड़की रहती है ना, अहिना बैठी। कान दुखा गेल तोर बकवास सुन सुन से जो न तो बुझ ले, नीक वाला बात नहीं। हमेशा रहबे न करे, तू झोल करबी, हम जाय। ई तऽ जेना बुझि पड़ै छै साफे एकदम चारा डालै लए बन्द कए देबै। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। आ इहो ओहि जाइत रहे तोरा तोरर के डर से। अगे तोहर माय तो कहै छौ मुँह रगड़ि कऽ मरि जेतौ बाड़ी मे गे, केना ले बाबू के एहन चल काम चल चल, ले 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 हे, नहीं बजिए कतौ जे जाना हेतै लड़का तड़का देख कऽ बढ़िया घर बर देख कऽ आ डीहो बेचऽ पड़तै तऽ बेच कऽ। हे गे दया, आब तोरा तऽ हम असगर कतौ पठेबो करै छी तऽ हमरा आब बड़का दुख बुझै। ले ने बाबू, जे गलती भए गेलो भए गेलो, आइके बाद हम कान पकड़ै छी, आइके बाद हम एहन गलती नहि करबो। नहि प्यार करे वाला लोग तोरा एहि दुनिया में कतेक सच्चा बुझेलो से कह। बाबू सच्चा बुझालू ने ताहि खातिर करलियो, आब से आइके बाद हम ककरो ककरो पर नहि विश्वास नहि करबो। हम बुझि गेलियै हमरा जना से हमर माय बीमार भए गेलै, हमर बाबू ने कए दिन से खेलकै, कतऽ कतऽ बौआइ छलै। आइ 4 दिन कोन से प्यार के चलते से हमर घर फैमिली पूरा बर्बाद भए जतियै। आ आ उ नहि पकड़ने रहितियो तऽ उ रहै एकटा से अंकल, तऽ हम तऽ मरि गेल रहितियो आइ। रामचंद्र नाम छलै ओकर। हँ, ओतै मरि जतियो आइ, हम एबो नहि करितियो। ए दे तोर घर मे तऽ काँव काँव झाँव झाँव करैत रहै छै अंगना मे, तब तऽ चलि गेल। ए गई तऽ बापे माय नहि करै छौ। हैं? तो कह देली ओकरा ना छोड़ ओहि देबही दिना, तऽ दुनिया में तोरा कतऽ तऽ जेबही? कहली ओहि दिना जो जतऽ होइ छै तो अथी बादाम नहि डालम तऽ जो रीस- जतऽ होतो ततऽ मरि जइहो, तऽ हम रिस्क के मारे भागि गेलहुँ पैसा तैसा लए कऽ। बाप छियौ, रिश्ता मस पर कहि देलियौ तऽ तू ओकरा सीरियसली बना दै छी। तेनामे देखै छी कते दुख होइ छै लोकके। गै जे जनमेलकै बड़ी कठिनसँ, पड़ोसी कहलकै बेटिए छी, दे एते टाका पगड़ी तूही राखबही तबे बस। बाबू आइके बाद हम नहि करबो कुछो, हम नहि नीक लागै छौ तोरा बिना। अरे की कहबू, आइ 2 दिन से तोहर मायके 2-2 बोतल 3-3 बोतल शीशा वाला पानि हमरा ओ चढ़बै। छोड़ि देलको ने तऽ तोहर याद बहुते आबै छलो। कहलियै हमर बाप माय नीके कहै छलै, ककरो से प्यार नहि करिह, ककरो से बात नहि करिह। एते बुधियार बेटी पढ़ल लिखल केना के एहन काम? ठीक ठीक छियौ। ले ना आब नहि लेन टेंशन, बेच में टेंशन नहीं देता, बुझ लिया। कते लैट बारी गेलियै, हम जान। खेबो नहि करलियै कए दिन से। प्याज मरचाइ सब के माल बकरी खा गेलै, नहि चाहै छै कोनो रास्ता नहि सुझै छै, 2 दिन से भूखल छी। भात देबऽ? भात छौ घरमे? नहि खेबै, तू कनि देख आबी प्याज हेते हेते से लोग उठ खा लेतो दाय। हम देख के आबै छियौ। हँ, जाउ तब बाबू, एबै तऽ नहाबै। कहियो एहन काम नहि करियौ। नहि करबो, ले हमरा से गलती भए गेल। लोग अखन नहि बुझलकै है। इएह तऽ ओकर बाड़ी छियै, फुलचोभीके देखै नहि छियै। बड्ड नाराज हेतै हमरासँ। नाराज होइवला बाते छै तऽ बड्ड धोखा केलियै हम। लेकिन हे औरत छियै ने, लेडीज छियै ने, प्यार मोहब्बतवला बात करबै आबि जेतै लाइनपर। जेतै कतऽ? हमरासँ बचतै थोड़े ही? बड्ड रुपैआ एकर बाप कमेने छै। हमरा आइकाल्हि हाथ खाली भए गेल, किछु झीटऽ पड़तै। कोई कतौ बकरी वाली सब छेबो नहि करलै आ प्याज के उखाड़ि के लए जेतै रौदमे? किए तखनी प्याज उखाड़े ला बाबू पठा देलकै अखनी। एहिसँ नीक से बैठैसँ नीक तऽ जाइ छियै ओतऽ गाछिए तरमे बैसबै। केहन हमर दिन चलि एलै, हम माय बापके दिल दुखा देलियै आ राम खेलना सङ्गे भागि गेलियै। आ हमर राम खेलना सङ्गे हम भागि गेलियै, हमर प्यारके चलते हमर माय बेराम भए गेल छै, एखन तक नहि ठीक भेलै। आइके बाद कान पकड़ै छियै, एहन काम हम नहि करबै। तर की करबै यार, हमरा कते याद आबै छै राम खेलनाके, लेकिन राम खेलना हमरा बारेमे नहि सोचलकै। बाप हमर देखतै फेर हमरा ओकर टेंशन लैते लैते हम लागै छै मरि जेबै। कहतै की भए गेल बाप तऽ एखने लटि कऽ लटि गेलै। आ की बुझतै बाप कए दिनसँ खेना नहि छै, टेंशन ओकरे छै। मन तऽ होइ छै जिन्दगीसँ मरि जाउ, मरि जेबै तऽ हमर जिन्दगीसँ मरि जेबै ने। हमरा पछाति तऽ कए टा जिन्दगी जुड़ल छै, 3 टा 4 टा जिन्दगी जुड़ल छै हमरा सङ्गे सङ्गे, तऽ ओकरो गति श्राद्ध भए जेतै सही टाका। सबसँ पहिले तऽ हमर माइए मरि जेतै, माय कहैवला कोइ रहबो नहि करतै। हे भगवान, कथी हमरा सङ्गे भगवान खेल करै छै पता नहि छै। जे लाइफमे सोचलियै नीक हेतै कहि कऽ, बुराइ भए गेल। माय बापके बात जे काटतै तकरा एहने हेतै, ताहि खातिर हमरो भगवान ओहने करलकै। तऽ लोक गाम घरके कहै छै जे एहन एहन आदमी सब बजै हइ ठीके कहै हइ पढ़बै लिखबै नहि पढ़ि लिख कऽ साला हम केहन भए गेलियै सनसँ कपार फूटै छै ते बाप माय हमर मेहनत से पढ़ालकै से हम सबके टेंशन देलियै खैर कुछो नहि छै हमर बाप तऽ भगवान चिल्लाबलकै ने केहनोके नहि एकटा गारि देलकै नहि बात देलकै प्राण देने छै हमरा खातिर हमर बाप जाइ छियौ गाछी तरमे बैसबै देखै देखै छी ओतऽ गाछ लग देखै छियै केना एकटा ओकर बहिन ने छियै नहि वएह छियै वएह छियै जाय पड़तै लताम गाछी पर बैस कऽ देखै छियै छै ने कोइ बकरियो तकरियो ओतौ से देखबै आ ओतऽ रोडमे जाकऽ मरबै लताम गाछी पर बैसल छै अपन ठण्डामे कनि लताम गाछी बैसल छै ओतऽसँ हवा लगै छै रमखेलनाके यादो कनि दिमाग छै रमखेलनाके याद तोरा पागल करि कऽ राखि देतै लागै छै आर केहन रमखेलना भए गेलै केहन भितरीके चण्ठ भए गेलै हमरा छोड़ि देलकै हमरा तऽ नहि छोड़तियै ई तऽ पैसाके लोभ हमरा छोड़ि देलकै हम जब पैसा नहि लए लए कऽ गेलियै ने तऽ देखलकै ने तऽ बर्दाश्ते नहि भेलै केना कऽ हमरा जाँघपर सँ उठा कऽ सुता देलकै केहन स्थिरसँ गाड़ी ताड़ी लए कऽ से बैग तैग लए कऽ सब भागि गेलै तैयो हमर बाप अखनी तक नहि पुछलकै पैसा कौड़ी आ गहना की करली या ने नीचा या ने कथी कहै छी या ने नीचा तू फेर चलि एलही लाज नहि छै मुँह उठा कऽ चलि एलही चुरू भरि पानिमे डूबि कऽ मरि जेती तऽ नहि हेतियै लोभी कंजर कंजरुआ खास बेकार हम जिंदा छी मरि जतियै ने वएह ठीक रहे हमरो तोरा लाज दिन हम होइ तऽ छै। तोरा देखा देबौ। लेकिन करबै कि हटि ने कहै छी हम तऽ अपने बले बले भगवान घरसँ बचि कऽ एलियै तेहन बात भए गेलै ओ तऽ अखनी एहिठिना देखबे करै छी ने एकला कथी कहै छी हम तऽ अखनी मरि कऽ जिलियै तो कथी ले कोन मुँह उठा कर हाँ कथी ले लिया तो नहि तोहर एकदम जायज बात छै तोरा गारि पड़नाइ धक्का मारनाइ मारबो कर हले मार मार कथी ले मारबो मार जे हम तोरा नहि जे कुत्ता गु खाइ छै ने ओ कहियो गु खाइ ले नहि छोड़ै छै कहै छलियै हम हमर बात तू नहि विश्वास कर हमर बात तू विश्वासे नहि करती साला एहन जिंदगी से बढ़िया छलै मरि जतियै सएह नीक बेकार भगवान हमरा बचेलक केना के एहन रंग खेलना तू केलही हम तोरा पर कते विश्वास केने रहियो कते विश्वास केने रहियो जे हम अपन माय बापके छोड़ि देलखिन हमर माय मरै छै पानि चढ़ा चढ़ाना छै मरै छै आ तकरा छोड़ि कऽ हम तोरा गेलियो आ तू हमरा बीच रास्तामे जाकऽ छोड़ि तू तऽ एहन लोभी छी एहन कंजर छी ने मक्खी चूस तू पैसा देखली ने दौलत देखली ने ओतबेमे तू फरार भए गेल आओर हमर बापके धन सम्पत्ति देखती तऽ तू की करती ओ 2 लाख टका लए कऽ चलि गहना गुड़िया लए कऽ चलि गेलियै हार आरू ओकर टेंशन है हमर बाप एहन छै ने टोलमे हमर बाप दसना नामी छै फूकि देतै ने हमर बाप आ कहि देतै एकटा इशारा करि देतै हम एते चीज ई लेबै आ एते पैसाके जरूरत छै तुरंत चलि जेतै हर्षमे तऽ राखले रहै छै संदूकमे तू नहि कहै ओ छी तोरा हमहूँ जा चल चल कोनो प्यारमे भी की की लड़की होइ छै कोनो भी लड़की चल, चल, रहतियै ने भेलो चुप जो ने जो कोनो छोड़ भी हमरा। लड़की रहतियै ने अहिना बैठती तोहर कहे के एकदम जाइ छै तोरा हम कहै तू जो छियौ मीठ मीठ बात बोले छी ने मीठ मीठ बात नहि बोल तोरा मीठ मीठ बात में करैला करैला जखन तीत छौ बुझली ने भाषण करे छै यार एकदम माफ ओतऽ से कर चल जो हमरा सामने से कोई जरूरत लगै नहि छै छै। गोर लागे के माफ करना एकदम हमरा गोर लागे की हम करबे हम भगवान हमरो छै समझ विश्व के परी छै हमरा गोर लागबी तू बात बुझ नहि तोरा से हम दिल से प्यार कर कहै छौ हमरा देह में नहि छू बुझली ने don't touch तोरा बगैर हम जी नहि सकै छियै मरि कऽ हम देखा देबो तोरा आ मर जो जर जो हमरा नहि छोड़म तोरा से बहुत प्यार करै छियै हम से बात बुझै छी बड़ी समस्या बड़ी मजबूरी कहलियो भए चुप कान दुखा गेल तोर बकवास सुन सुनै छी जो न तो बुझ ले नीक वाला बात नहीं हेतो माफ तोरा कुत्ता के माफ कर देबे से भए सकै छै कि कुत्ता के लोग माफो करथिन तो दुआरि ओगरे ला आबै छै आ तू कुत्तो के जकन नहीं छी तू प्यार में सब बात जायज होइ छै नाजायज नहि होइ छै कहै छै प्यार में कभी कभी नहीं ऐसा प्यार हो में जाता इएह टा होइ छै देखऽ के धनी धनी घर के अमीर घर के बेटी छै ने तऽ पैसा केना के लुटबा केना के हड़पबै से नहीं कहै छै ना प्यार में कभी कभी ऐसा हो जाता है छोटी सी बात के बहाना बन जाता है किस केना बचलिए हम एठना केना हम खड़ा छो हमर दुख नहीं बुझलिए हमरा से नहीं पुछलिए हमरा तोरा तोरा बारे में कोई दुख या सुख नहीं छै समझे के बुझली जो आ निकल अठिन से कहलिए जाइ छी एक बेर देख लेबै चेहरा देख लेबै भीतर नहि मानलकै ने तऽ नहि आबि कहलिए कोन मुँह लए कऽ जेबै हम ओकरा तब ओहि दिल छै ने दिल धड़कै छै कहलकै नहि जो एक तोहर दुख बुझतै लेकिन जो जो ऐसे से जो हमरा से बकवास नहीं कर सुन कान के लोग ला पतिया हमरा भाग न जा। पढ़ न हमरा देह में तो भीड़ भी नहीं है से कह देना छो। सुन दूर रह, आबा आबा जाइ कनी। कते दूर से आयल छियै। ये चीज हमरा की कहै छी? माफ कर गोर लगी। हम भगवती छियै, हम तोरा माफ करियै, भगवान छियै, भाग न। कहै छौ तोरा खातिर नहीं जीबै हम, मरि जेबै, हमरा दिल दिमाग मरि जो, हम तो कहै मरि जो। जे मरि जेबी तू कनी त हमर दिल मार दे करती, मार दे। कथी ले मारबू? छोड़, हमेशा रहबे न करै तू झोल करबी, हम जाइ छी। सुन न यार, कथी ले बाप रे, तते भाव खाए लगलै ने, तते भाव खाए लगलै, कहलियै जाइ छियै लड़की छियै पिघलि जेतै। ई तऽ जेना बुझि पड़ै छै साफे एकदम चारा डालै लए बन्द कए देलकै। जीबै हम केना? चारा नहि डालतै तऽ केना जीबै? 2 पैसाके आमदनी आबै छलै, पॉकेट खर्चा हमर घर हमर जते मेंटेन होइ छै सब ओकरे घरसँ होइ छलै। हमरा तऽ आमदनिए स्रोत बन्द भए गेलै, सोनाके मुर्गी अंडा दैवला, आ सेहो अखनी हाथसँ निकलि रहल छै। जाइ छियै फेर। सुन न, सुन न, कथी लए ओते नौटंकी करै छी? सुन न, भए गेलै गलती, एक दाइ भए गेलै, आब नहि हेतै, बात बुझ न। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।